केना केना स्क्रीन टच मोबाइल के एना का का एना का हाँ, जीजा की भेलो कथी करै छ देखी त कथी करहे कथी करे हमरे तोरा देखऽ लगै छै तो ना तू बड़ नीक छ तू हमरा देह में छुनाइ छोड़ि दे से कहि दै छी आइ तक यहाँ के दीदी हमरा नहीं एना देह ने भीड़ आ यहाँ भीड़े छी तऽ हम शरम से पानी पानी भऽ जाइ छी ई कागज छा से गइल जेबा गोल नहि जेबै तऽ तोरा ई कोन शिक्षा के सिखा कऽ पठा देलको तोर गाल बड़ नीक छले देख ले हम बेसत्तर कऽ देबो गारि से से कहि दै छियै कोइला देखी गई गई की गई कथी कहलके गई तो कैला ना करंट लगै छौ तोरा तोरा चलते हम बरंडा छोड़ि देली हम घर में गेनाइ छोड़ि देली आ यमुनो में रह देबे कि हम जा हम कैला नहीं रह देबे से कह हम त खाली कहै आ छी देखी तऽ गे हमरा ओ चाल सब नहि नीमन लगैया फाटल फाटल जींस पेन कऽ आ ना करा कर देखी गई गे देखै छी गई कथी भेलै जेहने अपना लबरी छै तेना बहिनी आबि गेलो लबरी भेलै कथी से हमरा कहू त भेलै या ई जे लबरा घर रह लबरी बसल तब लबरा के पगड़ी खसल ओइ के मतलब कथी भेलै ओकरा चलते हम ई घर वो घर बरंडा सब छोड़ि देली अंगना ने बैठे अबै छी तऽ एना कऽ पकड़ी हमरा लाज लगैया तऽ तऽ पकड़ा अबै हमरा कुछो ने फुराइया जखनी तखनी देह पर लटकाइ अबै है हे भगवान जीजा छी अहाँ त अहाँ जोरे मजाक नहि करतै त कथी ससुर जोरे मजाक करतै मजाक के बात है हमरा वहां देह में छू के मजाक नहीं आहा, होइया। देखी तऽ देखै छी देखै छी लाज नहीं होइया लाज नहीं होइया कहिया जेबे हमरा घर से घर में अरसा मुर्कने है कहिया जेबै हाँ। जाए के त नामे नहि कहू कैला कहू ना कैला? माय के तबियत अस्वस्थ रहे सब दिन खराब रहे तो हम कथी सोचली एकरा अतै राख ले छी सब दिन ला पढ़ा लिखा लेबै तोरा हम अखने सुन ना, पढ़ा लिखा देबै अपन पास तास क लेतै मैट्रिक आ तै के बाद बियाह शादी हम ओइमरे से करा देबै हाँ, ओकर बाऊ मत और जम्मे के तो भाड़ा गई छले हमरा घर में या जहर खाओ के माउर खाओ अखन नहीं जेतै हमर बहिन बियाह शादी भ जेतै तखन जेतै जब तक बियाह नहीं हेतै तखन तब तक एहि घर से नहीं जेतै कला देख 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 तो गए कहीं हम या करा हम कहै छलियै या ये सर छै अपना जगह पर आ बहने के चाबिए ना के पकड़ के हमरा नहीं निमन लगै टिकटॉक बनना चला ना के धिया पुता बनरी के टिकटॉक बनना देखै छी गए आ मजाक करी त घर में रहना है हमरा मुश्किल क दे ओया कौन चाह खालू के मार खालू देह में भिड़े गुदगुदी लगैया हमरा केना बुझाइ के बहिन की कहू मतार बाप केहन चले छै एहन से बियाह करा देलकै तोर घर वाला कम भाई ज्यादा लोग से त है हमहूँ छुआ जाइ छी नेना पकड़ो जाइ छी त हम ना चार टा गारि पर कथी कहै कन मुत्ता के धिया पुता बाप का रागनी पोती कहि दै बढ़िया करी बड़ बढ़िया करी बड़ नीक घर वाला तोहर तोहर घर वाला पर इनी खतो दोसर कोइ छै हमरा तऽ तंग भऽ गेल छी ओइया जहर खा के माहुर खाओ कतबो बचि कऽ रहै छी तऽ हमरा ई एना करै है एना करै छी एहन एहन छड़ा और के कुत्ता जकाँ लटका दै छियै जे बापसँ भेटी अपने होतै आ पड़ले बाट नहि सुझतै भागि जेतै अपना गाँव पर आ नहि तऽ लऽ कऽ भगवाइए देबै हँ काम करै छियै तऽ पैसा देन आबे जल्दी हेबे नहि भेल एकोटा घर बियाहो ने घर देखियो ने होवे तऽ बियाहो कर लेतिए एकरा हम एना करै छी अरे आय रुक कथी है एकरा अपना साइड जरे जोड़ी लगा दै छी जखन हुलकतै कि यक्के बाजी बेल के कुम्हर से बियाह भऽ जेतै कहबा कि जी आय रे भाई एगो बात कहिया हाँ तो मरद छी रे कहीं तो मौगी नजर लगै छिया बियाह भेल ह बियाह तऽ नहि भेल है अभी तऽ एहन काम करबै तऽ के तोरा बियाह करतौ तऽ बड़ तोहारी अबे घूम के चल जाए है हाँ तऽ बड़ तोहारी के काम नहीं है भाई रे हमरा घरे हमर सायरी आयल है आ बड़ चिकन लंबा चौड़ा है औंटा के बियाह करबे तोहर साइड हाँ बियाह कथी कहिया करेबो से मात्र कह ना हम कहिया करेबो फेर करा देबो कहबे धिया पुता केना होते से देखा दू एहनो कतो बात भेलैया उ गप कैला कहब तोरा तू ओकरा खाली पटो ओकरा पटेबे मात्र लाइन मार न यदि मिल गेलो दोस्त बनि हाँ। गेलो तऽ बियाह कऽ लिए ए पटबे के तऽ हमर बाएं औरी के खेल है हाँ तऽ हम कहलियो हमर नाम नहीं आउट हुआ चाही आ लाइन में भीड़ जो जो ई होते। काम केनाइ छोड़ि कऽ हमरा सर के पाछा जो बालू पुगा के अबै छी तब हाँ जो यहने यहने कुत्ता और के लटका दै छी रे रे अथी है सुन ना कहलियो हुआ हां बियाह करऽ के मन नहीं होई है कह लेबे बियाह कर ए कऽ लेबे बियाह कॉलेज में नर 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 करै छी आ एगो बात कहै छी हमर साइर के देखने छी तोहर सार के? हाँ? ए बड़ चिकन, हम देखलियो ओहि दिना। हँ, तब मरद छै तऽ ओकरा पटा के देखा, पटि जतौ ने तऽ बियाह भऽ जेतौ। एहन बात कहि देला तू हमरा। हँ। तोरा साली के तऽ 1 मिनट में पटा लेबो, 1 मिनट में। तऽ जो न लाइन लाग न। लेकिन ओहि के लागी हमरा तोहर साथ चाही। तऽ साथ कथी, हम कहि देलियो, ऑर्डर देलियो, ले ओके जो पटा ले। तऽ तू ओके कह देला ने? हाँ। तऽ बुझो तोहर सार हमर घरवाली भऽ गेल, तू हमर सारू भऽ गेल। जाइ छौ तऽ मौगिया हवा जकाँ जाकऽ पटा कऽ मर्दाना देखा न, जो ना। अच्छा, जाउ। ठीक है। हाँ, का ठंडा पानी, पीपल की छाव रे, रुक जाओ परदेसी आज मोर गा। कथी करै छै राव बाध वन में, कथी करै छै? कथी कहै छै भैया, बैठल छी। दुर्लभ रा, हम बुझै छियै। आउ ने, लड़की सबके बैठा। बाट तकै छै रे गुंडा। नहीं, से बात नहीं, बैठा ना एला। है। केना छ तऽ कह। केना हम नहि छी, केना तों छै से कह न। तऽ देखबे कर छ केहन छी। हाँ, केहन छी? लड़की सबके इंतजार में मोबाइल पर व्यस्त छ, कथ करोटने बैठल छ बा। तऽ कथी करी तऽ? गाँव में आयल है ओते चिकन लड़की, तकरा नहि देखै छ? ओ तोरा साइड के? हाँ। हाँ, तऽ ओकरे कहलियै, ओकरा लाइन मारबा तऽ 2 दिन में पटि जेतऽ। देखा देबो तोरा अभी। कथी तू देखैबा रे? जा कऽ ओकरा पटा कऽ देखाबा न। 1 मिनट में पटा लेबो, जब ताकिते मात्र पटि जेता। पटि जेतै? हाँ। जय भगवान, जय भगवान, लाख लाख शुक्रिया तोरा हर। जा जा, लाइन में जा। अब एकरो हुलका देलियै। तो मच्छर कटै है तो। लड्डू भैया, लड्डू भैया ओ। नहीं है जीजा। नहीं? हाँ, अहाँ ओकर तार छी है? हाँ, सार छियै। तऽ कैला ओनी घुसकै छियै? साइड के अहाँ बैठू केला ने। ओने घुसकै छी? नहि, अहाँके लहर है? 10टा है। 10टा है? हाँ। हमरो राखि के 11 गो बना लू ने। कोनो जरूरी है 11टा राखऽ के? ओहि फूस घर में कथी करै छी? चलू ने राजमहल में, हमरा घर है। हमरा ई फूसे के घर बड़ नीक लगैया। हमरा 3 तल्ला घर है। एगो में निचका में हमर बाउ रहे, हाँ। ऊपरका में हम रहे छियै, आ ऊपरका हिस्से में भाड़ा लगा देने छियै। तऽ ओहिमे मतार के राखि दू। मतार के नाम नहि लू, बलि कहबै आ राखि देला तऽ अहाँके राख सकै एक छियै। थप्पड़ मारबै ने गाल में छुलिए तऽ। कथी है? कथी भेलै? ए, कथी भेल छियै? नहि कथू कहली, लड्डू भैया कतऽ गेल? लड्डू नहीं नहीं है घर में। नहि है? हाँ। तहत ने जाइ छी भौजी। हाँ, तऽ जाउ ने तऽ, अहाँके कहाँ कथी रुकल है? जाउ ने तऽ। भैया आब तऽ कैदा पिपही आयल छलै। हाँ, कहि देबै, जाउ। कथी कर आयल छल? कथी पूछै छल? अंट संट बजै छलै। कथी बजै छल? हमरा बड़का घर है, ई फूस के घर में कैला छी अहाँ? बड्ड ठीक छी। है तऽ ओकरा लागे, हमरा लागे है से ओ। तो देखी ना, खाना जरि जतो, दाइलो अथी नहीं भेलो अभी तक। केना कथी नहि। ए ये लवली। कथी? हाँ, आबै छी, रुकू ना। कथी भेल? बड़ सुंदर लगै छी अहाँ। ओहिसँ अहाँके कोनो मतलब? करे छियो तोरा से सच्चा प्यार, धोखा नहीं दी है। करे छियो तोरा से सच्चा प्यार, धोखा नहीं दी है, आ मरवा पर से बरवा के नहीं उठबे पर एहन मौका नहीं दी है। अहाँके हम बहुत दिल से चाहै छी। तऽ हम ओहिके पूजा करू? अहाँके जाहि दिन से देखली ने, ओहि दिन से हम पागल जकाँ करै छी। कखन तो भैंसी के थोड़ में जाइ छी, अखन तो गाय के थोर में। पागल के काम है दुनिया में न है, रांची में है, रांची में चल जाओ के। अहाँ हमरा से बियाह नहि हम ककरो से बियाह नहि करै छी। लड्डू भैया, ओ लड्डू भैया, का कोई है लड्डू भैया का कथी है? भेलै? का लड्डू भैया? नहि है लड्डू भैया। हम अहाँ से मतलब है लड्डू भैया के छोड़, एकर बहाना छलै आबऽ के। आब 3मा नंबर में अहाँ छियै। 3 नंबर में हम छियै? एहिसँ पहिले दूटा कुत्ता आयल छलै तऽ तीसरा। छोड़ू ना, 3 दूटा के लेता, हम छी ने। कथी भेलै? बैठू ना एतऽ तऽ ठाढ़ भऽ के बात करै छी। कथी? सुनू ने। हाँ। अहाँके नाम लवली हवे ने? लवलियो से अहाँ लवली छी। हे भगवान, हमरा पता है। पता हवा ने? हाँ। हमरा से बियाह कथी होइए? क्या न गेलै, आइ सब जते टोला के कुत्ता नहीं है सब ओहि घर में झब रही है हमरा लग। आ गए कुत्ता? हाँ, सब 3टा कुत्ता या चलि एलै लगा के। आगे तो कुत्ता सबके कोचला खिया के मार न दही। ओहे करऽ पड़तै आब। कथी काम है? कथी नहीं भेल छै? कोनो काम नहीं, लड्डू भैया से काम छलै। आन दिन लड्डू भैया के गाड़ पड़ै छी, आइ बना लड्डू भैया, लड्डू भैया। जाओ एतऽ से। आ की भऽ गेल? हमरा तऽ कुछो नहि फुराइ है। दिन भर आदमी सबके के लोग नंबर जे लवली के उपाय भ जैते तब मजा लगते गप करे में। की रे? आय। कथी के शोक में डूबल छै? नहीं कथू के शौक में। हाँ। उ जे नहीं है लडुआ के भैया के तार। हाँ। बड़ी लचक फचक करत रहे। कथी करै छी मोबाइल में? ओना ओनाहिते मोबाइल चलबै छलियै। आ तू कथी कर छी कह ना? की रे, तोरा सबके कथी गुरमिंटी हो गेल? नहीं कथू के हो। तू कतऽ से अबै छ? हम तऽ अपना घरे से एलियै, देखलियै ने। रो तोरी के सीधे चहक महक मारे हो, सीधे ऊपर से नीचा तक कैला। लग चहक छोड़, कथी के बारे में बतियाइ छै तू सब अइला? कथी के नहीं, बारे में? ओकरा बारे में, लडुआ भैया के बारे में बतियाइ छलियै। ओकर साली है ना। रे। बड़ा टन छै। कथी करै छियै यौ? चलि एलहुँ नहीं लडुआ। कथू। लाइन में लय कऽ तो सब कोन कोनो कर्म अपने छ तोता यारो निकम्मा भऽ गेलै रे चढ़बा। कथी भेल बात? आँय? गेल तऽ छलियै गे, मगर आ हम मगर उगर कुछो नहि, जकरा बुते तीनू में से तीनू के छी कहने। हाँ। हाँ। जकरा बुते पटलो तकरा से बियाह हो। तीनू तोर के तार तऽ एको टी भावो नहि दे। चुप जा जा, चल हम जाइ छियै। कतऽ? तू रह ना, तोरा साइड के पटाबे लागे। अरे पटवा के बाद हमरा सामने में जबी तऽ बुझे जेतै, हम परोक्ष रहबो तब देखी। हाँ। तोरा सबके एगो राज के बात कहै छी, कोई लड़की ओते ने तोरा भाव देतो। एके बाजी कहै I love you. हाँ। I miss you, I kiss you, I hug you. हाँ। तीन चारि गो बात बजबिही, लड़की एके बाजी फिदा भऽ जेतौ एके तो बाजी। हमरा पहिले केला निकाला, तोरा केला कहता लागा। ए जोना, जकरा बुते पड़तो से पटोरा जोना लाइन में, हम जाइ छौ। जाइ छियै हम किया? ए, बढ़िया सा टाटा। लवली। कोना कला उल्लू जिका करै छै? लवली। आ कुतुर। Lovely, love you. Lovely, miss you. कथी करै सब? हे भगवान, ई सब कथी करै है? अरे, कथी करै छी तू सब रे? आय, कथी है? के हो? कथी हुलकी फुलकी है? के है? हुलकी फुलकी है? कथी हुलकी फुलकी? कथी करै छलै? आय, लवली हाय। कथी कथी हो रे? आय, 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 अरे, के पकड़ पकड़ सकरा? पकड़ कथी कराल छी रे? तू सब कथी कराल छी? आय! ओना कला खेलै छै? रे! देखी तऽ, ई साला भाई या या। रे! रुक रे, रुक रे, जे पकड़ से जाय। रे! भाग गेलै। या या। अरे, आय। अरे, कथी? कथी करैली रे? कथी करैली? साथे साथे बता, त भोरे से कथी चलै है? देखियौ। गेलै कथी? साथे साथे बता, नहीं मारबै तऽ नहि कहब आ नहि मारबै तऽ मात्रे कहब। नहीं कहबे तऽ थुरबो। कहू ना। उसके देखियौ। पूरी जगह थुर देबौ। कहै छी नहि मारू। लडुए भैया हमरा ऑफर देने छल लवली के पटबै लए। कथी? लवली के पटबै लए लडुए भैया हमरा के ऑफर देने छल, बुझलियै ने? लडुआ? हाँ। तोरा साई देलकौ ऑर्डर हमरा पटो। हाँ। ये ऑर्डर नहीं गई, ये ऑफर कहलकै। कौन तऽ ऑर्डर मतलब ओकरा सबके कहल। कथी कहलकै? ओकरा प्यार में फंसा ले आ बियाह कर लिए। कथी ना कहलकै? आय। अब कथी ला कहलकै नहि कहलकै हमरा की था, ओकरे से पूछगा ना, हमरा जाय दू। कत्ता होय नहीं दू। पहले पूरा से कदे आ प्यार कैली ला भरवा से। ए, वक्त देह में भिड़े त फेर हम कट। देखिए दुनू बहनी कोन साथी चढ़ले गए। ई के है? ई के है? हाय। हां, एकरा एकरा कहाँ दूरी ये ऑफर देने छलियै? नहीं, गांव में एके गो पहलवान है। अच्छा। तो पहलवान के कहले पहलवान हाँ। दोसर ठमन जाय था से हमरे अंगना में पहलवानी देखा दा। ए, तऽ ई हमरा पहलवानी सिखा देलकै की? अखन काली कनि पहलवानी कऽ लै छियै। कहि देलकै बुझाइया। रुका तऽ, सुनू ना। देखी देखी, गुदगुदी लग जा गए। चप्पल से करू कि लात से? आय। कथी तोरा भेलो से पहिले कह। कथी भेलै? हमर देखी, देखी, बहिनी दुनिया के लोक हमर यो बहिन देखै छै। देखा तो देखा दू। आये लोग, ये लोग ये देखू, अच्छा। हमर बहिन बेचबा के, हमर बहिन तोरा आँख में करै छै, आँख में करै छै ना? आय, हमर बहिन या पता यान यान बाद ओना नहि करबो बे। हमरा तंग छोला कऽ देने, दुनिया के लोक देखै जे साइ के टूटे छी लागैया। कथी के लाज? लाज अहाँ के होबे के चाही। एक लौटी साली है, ओकरा अहाँ बेचै छियै, यफर पर यफर दै छी। के ना? लुच्चा लफंगा जोरे। सुन ना, हम छलियै तंग भऽ गेल तऽ हम ओकरा कहा गेल जे जो ना जल्दी से बियाह दान कर। हां, ये तोरे माथा पर छले भारी लाग गेल। कथी ले तंग केलकै? आय। अखनी काकी आर देखै हौ, चल भले घर बंद कऽ कऽ।